हाँ बाबू तू सठिया गेल की की बाज रहल छौ तू अभी? गे हम तो ठीके कहै छियै ना। कथी ठीके कहै छौ? बेटा और बेटी में की फर्क छै? आय बेटी की नहीं करै छै, कहाँ से कहाँ जमाना चलि गेलै आ तू बेटा बेटी में अखनो फर्क रखै छ। बेटा जे नहीं हेतै, बेटी नहीं हेतै त बेटा लोग कतऽ से लेतै? जे तू खाली बेटा बेटा करै छ। आइ के जमाना में जानै छौ जते बेटा के पढ़ाई लिखाई करै छै लोग तते बेटियो के करै छै। जते बेटी पोस्ट पर जाइ छै ओइसे बेटे कम पोस्ट पर जाइ छै। सब कुछ में बेटी आगा छै, ताहि दुआरे बेटी के होना बहुत जरूरी छै। अगर लोग कहै छै ने बेटी नहीं हेतै त पुतहु कतऽ से लेतै? अहाँ के बाबू जे है ना गलती पर गलती कऽ रहल हन। एकटा गलती तऽ पहिले कऽ देलकै जे सरकार एक तरफ कहै कि जनसंख्या पर रोक लगाओ, उहे ना, लेकिन अखनो यहाँ के बाबूजी के 7 गो 8 गो धिया पुता के लाइन लागल है। अभी ये बेटा बेटी में फर्क समझै छथिन। ई बात होय के चाही, एते एते जनसंख्या जे एक परिवार में होतै। अपना देश के देखै छी राष्ट्रपति बेटी बनलै, मुख्यमंत्री बेटी बनलै, जहाज उड़ाबै छै बेटी आ बेटे पाछा भऽ जाइ छै। जते आगा बेटी बढ़ै छै तते पाछ स्पीड से बेटा नहीं बढ़ै छै। छोटा परिवार सुखी परिवार, 1 से 2 हेतै नसबंदी करवा देतियै, आखिर लाइन लगा देलियै 8 गो 10 गो के। की करिए की करिए रे, सोचतियै दिमाग से तो सब बात के हल भऽ जैतै। नहीं सोचले तें दुआरे खराब भऽ गेलै। बात करै छी का डॉक्टर साहब एलखिन। की भेलै डॉक्टर साहब? हाँ की भेलै डॉक्टर साहब? की भेलै की भेलै? अरे की कहै छी की भेलै से की नहि भेलै? हाँ की भेलै? अपना बड़ गौर से पकड़ लियै। हाँ फेर भीतर चलि गेलै। आहिरो बा बुझलियै। आ फेर कहियो दर्द हैत हाँ तऽ हमरा बजा लेब, बुझलियै कि नहि? दोबारा दर्द होतै तब बजा लेब। हम हैया चललहुँ। हमरा की भेलै यौ डॉक्टर साहब? दुनू आदमी के बराबरे भेल। एनाहिते जेनाहिते गौर पर एलै जौं धेलियै फेर सटकि गेलै। आइ रे बुझलियै। हम चललहुँ। आ बाबूजी की करबै आब? कहलकै जैला मना लिया आब छठियार बकरा। आइ आब छठियार अहाँ मना लिअ। ए तोरा सबके दर्द उठे तऽ किया धिया पुता भेलौ गे? किया नहि भेलौ? आयल हम केना छला या कतऽ गेलै उ छौड़ा जे लात मारै छलौ पेट में? मेरे हाथ में है जो मैं ले आऊंगी। मेरे हाथ में है। हमरा तो बुझाय अखन कुछो ला रूसल हेतै तें फेर भागि गेलै।